पटना के घाट पर उगेलन सूरज देव जाके झुके। गोलगप्पा के देखला भेटला जाइ छी। ए छठी मैया। गाइस, हम सब पटना के घाट में चलि आयल आयल छी छी दर्शन अखन करऽ के दर्शन लेल छठि से करला। पहिले हे। साथ ही सब ये गोलगप्पा के पप्पा और ये गोलगप्पा के मम्मी है। गाइस देखो, गाइस 10 किलोमीटर बाकी है पटना पहुँचे में। तो गाइस, हम सब गोलगप्पा से भेंट कर चलि एलियै। देखिए, आंटी के हम समझाइए नहीं लेकिन का कतऽ चललहुँ? गाइस, हम सब अखन बहुत खुश छी, मतलब जा रहल छी, ताहि दुआरे जाइ छी आइ पटना। अखन गाड़ीमे छी, अभी निकलबे के लिए। गोलगप्पा के देखला भेटला जाइ छी और अहूँ सबके जरूर देखायब। यो कहियो नहि फोटो खींच दे, नहि वीडियो बनाबऽ दे। अच्छा, चल। तऽ हमर दर्शक केना देखते तैयो? नहीं करऽ पड़तै एहि दुआरे कि दर्शक पब्लिक सबके बहुते चिंता है। दीदी, यहाँ तो खुश भऽ जाए हुआ। देखियो दीपक के। तऽ गाइज, अखन आयल छी शूटिंग सेट पर। लडुआ सब सेहो सब जेतै, ताहि दुआरे। तऽ सुनलियै कि आई सी you मे ओतऽ फोटो वीडियो नहि करऽ दे, लेकिन रिक्वेस्ट करबै कि प्लीज करऽ दियौ, कैलाकि अहाँ सब कते गोरा हमरा खोजने छियै कि अथी गोलगप्पाके अखन सिचुएशन केहन है। अभी हम नॉर्मल वीडियो राखऽ लागल छी, ताहि दुआरे शायद अहाँ सब सोचैत हो कि हमसब बिसरि गेली। नहि, हमसब बिसरल नहि छियै। आ फोनपर हालचाल सब पूछैत रहै छली। सब दिन दिनमे 2-3 बजे फोन करके पूछै छियै ओकर अपन आदमी के। तऽ अखन जाइ छी देखै लए, बहुते खुशी महसूस भऽ रहल अइ। जाइ छी, भेटबै, देखबै। ओहो ओ सब चीज बुझैए अखन। कहाँ दुनी कोइ जाइ हइ तऽ कनैत रहै कहाँ दुनी, तऽ नोर ढब ढब बहै हइ कहाँ दुनी ओकर, कोइ जाइ हइ तऽ। लेकिन शायद हमरा सबके देख कऽ खुशी होतै ओ, कैलाकि कते दिन बाद भेटऽ जाइ छियै, ताहि दुआरे। तऽ हम रिक्वेस्ट करबै ओकरा सबके कि कनिका वीडियो करऽ दियै लए, अहाँ सबके लागि मात्रे, हमसब तऽ देखे लेबै। तऽ चलू, आब निकलै छी एतऽसँ। भोरे 7 बजि गेलै, 7 बजे निकलै छी। आब वापसो आबऽ पड़तै, कैलाकि दीवाके लऽ कऽ नहि जाइ छी। गाइस, दीवाके छोड़िके जाइ छी। दिन भरि हमरा मन खुट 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 होइए, लेकिन ओते दूर दीवाके लऽ कऽ नहि जेबै, ताहि दुआरे। देखियौ। एक आदमी बुझाइए, तीन तीन आदमी बैठे नीक रहतै। हँ, तीन तीन आदमी। दू आदमी और छै ने? हँ। तो पातर आदमी के नहीं कह दियो, मोटा आदमी पछाड़ी जाए। तऽ हम तीनू के तऽ बैस जेबै पछा। हाँ, तब अहाँ जाउ। सीट सब एके रंग है, अथिए वाला ला आ तू दुनू के तीनू के। पातर मोट को दीदी, अपना सब ओतऽ चलिए ने बना। पातर आदमी मोट। ए जल्दी कर ना, हाँ से नहीं करना, कथी करबै तू? दीदी। जाउ ने, कथी हम उमर तू सब तऽ सुतली, हम कथी करबो? आउ ने, बैसल रह। जो ना लड़की रही है ऐसे। अविनाश, नींद लागल है एकरा सबके। नींद नहि लागल छै, भात तरकारी खा कऽ जाइ छी, भरि पेट खेबै। कथी? कथी तोरा? आयो। हम सब सुस्त 5 बजे खाना बना देली, फोन करके हम सब बना के हम सब सुस्त थोड़बे छै, हमर हरेक कथी कथी बनलै, कथी? भात आलू परोड़ के तरकारी। बा ओ 7 बजे। नहीं दीदी, आंटी। तऽ नहि, मम्मी कहै छलै बना देबै, लेकिन एते भोरे भोरे कखन खिया तोरा? खिया तू तऽ खा लेब, नहि खिया तऽ हमरा नहि खियेतै। 8-9 बजे से पहिले हमरा भात तात तऽ नहिए खिया। लेकिन 12 बजे रही प्रोग्राम में, भूख लग जाए तो राइते में। तऽ नाश्ता खा ले बच्चा। तऽ चलली गाइस, हम सब ई सब सुतते, हम गीत सुनबै। हाँ गाइस, तऽ हमसब जाइ छली गोलगप्पा सब भेटऽ, तऽ गोलगप्पाके बातचीत होइ छलै, तऽ अरुण बहुत इमोशनल भऽ गेलै आओर कानऽ लगलै गाइस। आओर अविनाश ओकरा सान्त्वना दै छलै कि नहि कान, नहि कान, जल्दी ठीक भऽ जेतौ। आओर ताहिके बाद देखियौ गाइस, एक्चुअली ई सब एना भैंसी जकाँ सुतल है कैला, अहाँ सबके हम जानकारी दऽ दै छी। कैला कि ई हमसब भोरे भोरे 7 बजे निकलल छी आओर रातिमे कार्यक्रम छलै। कतऽ कहू, कतऽ छलै, हमरा तऽ याद नहि कतऽ हइ, कतऽ छलै। तऽ राति भरि कार्यक्रम कऽ कऽ तब भोरे भोरे एलै, 6 बजे तक कार्यक्रमसँ एलै, ताहिके बाद 7 बजे निकलि गेली। तऽ कार्यक्रमके थाकल पेरायल एकदम गाड़ीके थकान आओर फेरसँ गाड़ीमे जेनाइ आओर ओतेक भोरे भोरे, आओर नीन्द नहि पुगल छलै। तऽ हमसब कहलिए तू सब गाड़िएमे सुत। हम मात्रे छलियै आ प्रमोद भाइजी दू गोरा सुतल छलियै रातिमे, नहि तऽ आरो गोरा कोइ नहि सुतल छलै। देखियौ मनीषाके, अनिशाके देख के बेचारा सब कते थाकल है बच्चा सब, बाप रे बा। अगाड़ियोके नजारा देख सकै छी, सब सुतल है सब। हमरा तऽ पूरा रास्तामे नींदे नहि भेलै। आओर देखियौ ई कतऽ दुना चलि एलै अपना सब। आओर एतऽ मांगऽवला सब छलै तऽ हमसब ओकरा सबके छुट्टा पैसा दऽ देलियै। 10 किलोमीटर गाइस 10 किलोमीटर। हेलो हाँ। गाइस 10 किलोमीटर बाकी है पटना पहुँचने में। हेलो। वाला छी। हाँ? कोको-कोला। खाना खाइला कनिका हमसब रुकलिए। आब खाना खा कऽ ललन तब सिंह ढाबा एक गाड़ी के लाइन। भोरे निकलली ने तऽ कुछो नहि कहि सकली, ताहि दुआरे। कते समय? कनिके 9:45। कतऽ जाइ छी? घैला वाला चाय पिए, घैला वाला चाय नहि पी। पी लेली अपना से। ओ कोको कोला पीबै दीदी? गाइस उ जे कोका कोला पीबै तऽ हम तीन भऽ जेबै। हाँ। का कर साथ ही सब खाना के इंतजार में छली हम, भूखो बहुत जोर से लागल छलै। खाना चलि एलै गाइस, पराठा भेलै ने। गाइस खाना खा लेली हमसब, आब निकलि गेल छी। आब पौन घंटामे पहुँच जेबै, मे बी पौन घंटा 1 घंटामे पहुँच जेबै हमसब। सबके नींद गायब भऽ गेल। चलि एली गाइस MR hospital. के तो देख लिए। वहाँ नहीं है, वो हॉस्पिटल लिखल नहीं है हमारा। तऽ अहाँ सब देखली हमसब अस्पताल पहुँच गेली। ई गोलगप्पा के पप्पा है और ई नीचा में जे पियर साड़ी लगेने ओ गोलगप्पा के मम्मी है। और दुनू गोरा बतबै छलै केना केना की की भेलै। और गोलगप्पा के मम्मी तऽ बहुत इमोशनल, बहुत हमरा सबके जाइते एते कानऽ लगलै हमरा सबके देख कऽ। हमसब बहुत हिम्मत बान्हि कऽ ओकरा चुप करेली, कैलाकि हमरो सबके कनाइ छलै, लेकिन हमसब हिम्मत बान्हली कैलाकि ओकर मम्मियो कानऽ लगती ने। तऽ गाइस हमसब गोलगप्पा से भेट कऽ चलि एलियै। दूरे से भेट देलकै, अंदर ना मोबाइल ना आदमी ना कुछो, लेकिन भेट मात्रे देलकै, देखऽ देलकै। तऽ अभी ठीक है, 1-2 दिन में ओकरा जनरल वार्ड में शिफ्ट करतै। आइए कर दे। हाँ आइए करतै। आइए ओ, करतै, आइए 7 रात में कहाँ दनी शिफ्ट करतै जनरल वार्ड में। तऽ जरूर वीडियो तीडियो कुछो नहीं बनाबऽ देलकै, मोबाइल नहीं लऽ जाय देलकै। तऽ हमसब मुँहे से कहि दै छी कि अभी गोलगप्पा ठीक है, हाँ, सुधार है बढ़िया बहुते है। एकदम। आशीर्वाद सब गोटा के लागल, ताहि दुआरे अहिना आशीर्वाद दैत रहियो जे बहुत जल्दी ओ चलि जाय पूरा अपन किस्म घर। पहिले, हाँ पहिले जकाँ भऽ जाय एकदम। सब गोरा आशीर्वाद दियौ और सब गोरा धन्यवाद, एते माया प्रेम देलिए, आशीर्वाद देलिए ताहिके लागी। और हमसब अखन आब निकल गेलहुँ रहल हँ हमसब छी। तऽ हमरा सबके चिन्हबो केलक है, सबके चिन्हलक है, लेकिन बाजल है नहि, दूर छलै है, दूरे से देखल देलकै। आईसीयू में नहि पैसा आईसीयू के देलकै। अपने रूल्स एंड रेगुलेशन होइ है, तऽ ओ केना आब कथी अस्पताल के रूल्स रहे तऽ रूल्स एंड ओकरा regulation, rules and regulation, rules and regulation. पढ़ऽ काल में कथी बकरी चराबऽ गेल छलियै? नहि, बकरी हमरा नहि छलै। तऽ कथी गाय? भैंसी। भैंसी। तब ताहि दुआरे तऽ गाय जखन हमसब निकलि गेली पटनासँ, कैला कि जाइते जाइते 5 घंटा लागतै, 5 घंटा लागतै। फेर बौआके छोड़ि कऽ आयल छी तऽ कनि बौआके टेंशन ताहि दुआरे। एकरा सबके तऽ हरदम खाली लड़ाइए होइत रहै। ओकरा सबके देखियौ। फूल देखै छी पटना के जाउ ने। पटना के घाट पर उगेलन सूरज देव, जाके झुके हे करेलु छठ बरतिया से जाके झुके। सही टाइम पटना रहलै। के घाट पर देवेली अरघिया से केकरा लागी ए करेलू छठ बरतिया से उनके लागी। टन टन। जाम है गाइस, जाम है, गाड़ी में जाम है। गाइस ये गंगा के घाट है गाइस, गंगा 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 मैया। किनारे मोरे गाँव। छठ के छठ के तैयारी आजा, छठ छठ के के तैयारी तैयारी भरल है गंगा। दीघा पाटीपुर घाट। अविनाश बाजू चलो ना बोट पर चढ़ै छी। बक एतऽ घूमऽ वाला थोड़बे छै, बोट पर ओ काम करै छै ओ सब। ए छठी मैया। गाइस हम सब पटना के घाट में चलि आयल आयल छी छी दर्शन अखन करऽ के दर्शन लेल छठ से करला। पहिले हे। कते खुश नसीब छी से मिल गेलै मौका। चलू गोलगप्पा के गंगो मैया से विनती करै छी, प्रार्थना करै छी कि ओकरा पहिले जकाँ मतलब जल्दी से जल्दी पहिले जकाँ भऽ जाय। देखियौ अहूँ सबके देखा दै छियै गंगा के घाट, पटना घाट। बाप रे कते दूर तक। के घाट पर हमर कऽ दे ने। हम तोहर कऽ देबो। सब कोई खाली गंगा जल थोड़े तो भरे है। शायद अपने अपने से लोग भरते गंगा जल की दोसर के भर के। अपने से भरते छियै। ऊ पुल्ला कते लंबा पुल्ला। लाल मोबाइल तोड़ मोबाइल तो मन ये हम दीदी गंगा मैया से भेंट के केहन लगी है? बहुते खुशी लगलै, बहुते मन प्रसन्न भऽ गेलै। हे गंगा मैया जल्दी से जल्दी गोलगप्पा के एकदम पूरा पहिले जेहन ठीक कऽ दियौ, हम से कहलियै की हाँ हाँ। तऽ आब निकलै छी गाइस, कहलक कि बौआ से भेटैके मन करै दी बस आब बहुते लेट भऽ गेल। चलो लक है। तोड़ देतै सनी देओल के भाई है, ई सनी देओल के भाई है। पहले हमको जाना है। दाजू अब आके गाड़ी में गंदा होते। झाड़ के ना झाड़ ले और झाड़ ले। भैया हम बैग के दादल कहू दे अथी जल लेलहुँ हँ। रे अहू अहू बोतल में भरि लेबै। चल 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 भऽ गेलै आधा, हमरा दऽ देब आधा हमरा। बस बस हम एक मिनट। उ बाटी है तर में। ये फेंक दे ना बाटी, कतऽ लऽ जेबै? नहीं सफा कर में रक्षा कर। देखी केना मारलक ई सब। मानलियै ने ई हम कचरा गोदाम बुझै छी। नीके देखो तू दिन उठा छला कऽ। माछ और मांस और कुछो नहीं खेने छला। ला धन्यवाद। गंगा में लगा के डुबकी सर, एक बेर पानी पानी हो सर, यौ। गई। एक बेर जे करा लगा दियौ ना। बोला गंगा मैया की जय। इतना सम साथी सब ई पुल है, ई बहुत लंबा पुल है, बहुत टाइम लगी जाय में और बहुत सुंदर लगे छलै। तऽ हम अहाँ सबके देखाबला वीडियो खींच लेली गाइस, देखियौ। और एतऽ छोट छोट गाड़ी सब मात्रे आन जान होइ छलै, एतऽ से पूरा गंगा घाट देखाइ छलै। देखियौ गाइस जाइते जाइते कते राति भऽ गेलै, पूरा अन्हार भऽ गेल छलै और हमरा दीवाके याद बहुते अबै छलै। हम तड़पै छली दीवाके देखला, ओकरा भेटला। तऽ कहलियै हबर हबर चलि जाइ छी। तऽ गाइस अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत, ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक से सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much. और गोलगप्पाके लागि जरूर दुआ मांगब।